ने नैहरा जो बेटी ससुरा जो बढ़िया डोला बेटी कतौ को ऐसे नीक तऽ हम अपन ससुरारमे रहै रहियै। माय हमर बोले लगे तऽ सुख करै लए, आराम करै लए। आराम की करब, दुखे होइए। ससुरालमे ऐसे नीके रहियै कि से एरो गजन घरवला सास ससुर करै रहै तऽ बढ़िएँ सुखेसँ रहै रहियै, चैनके रोटी खाइ रहियै। तऽ जाउ ने, चैन के रोटी खेबै। एतऽ की करै छी? अहाँ बैग लए कऽ तऽ जाइ छियै? बैग लए कऽ हम कतौ जाइ छियै, अहाँ से मतलब? आँय, एतऽ भनसाना होइ छै कथी से लए? ओ तऽ मतलब नहि छै, कोनो बात नहि छै। से अहाँ अहाँके मर्जी, अहाँके जे मन यऽ से हँ करू। तऽ हमर मालिक मर्जी छियै। हँ, की हमर भऽ मर्जी। रहल छै घरमे? मर गेल मौगी, ई कोन जे छै से लीला रस लीला करि रहल छै जे बैग लऽ कऽ कतऽ चलि देलही तू? कोन रस लीला हेतै? आँय, हमर सएह कमबै छै, बुझलियै? ओ कहै छै अपना मोनके मौजी आ सएह कहलक हमरा भौजी। तऽ जे जे छोरा सिखेने छौ से सब तू करबिही? बैग लए कऽ कतऽ जाइ छियै? इएह एनाही तोहर भाय आ तोहर नैहरा जाइ छियै बैग लए कऽ, बुझलियै? आब नैहरेमे रहबै आ जहिया हमर सएह कहतै जतऽ रहै लए ततऽ रहबै, आ जहिया कहतै चलि आ तब अयबै। ए गे मौगी, एने सुन तऽ। तोहर बाप हमरा फोन केलको हन, तोहर भाय केलको हन, तोहर माय केलको हन जे हँ भेज देबै समधिनी जे से किया? कथी लए जेबही गे? बाप भाय के हमरा कथी मतलब यऽ? हँ। हमर सएह के मतलब यऽ, सएह से मतलब यऽ बस। आ ई बेटी के जे एहिठिना अहिना- के बजा के अहिना रखने अगर छियै, सब आँय? खानदान के हमर लोग नहि भाग रहै छियै पड़ा जाइ छै। ससुरारिमे, ई बेटी के किया ओतऽ बैठा हमर रखने बेटी छियै? के आगि तोरा किया पड़ै छौ आ हमर बेटी के बात तोरा मिरचाइ नहि तऽ किया परपरा के लगै छौ? किया जानवर परपरा के लागै छै? हँ, किया लागै छै से बेटी से पूछू ने। तऽ किया मुँह उठा के बैठल यऽ? नहि गे। आँय? घुसकी कथी कैली हन मोन के? कहलियो कुछो ने, झाड़ू लगबै रहियै अंगना मने से बैग ला। हम कहलियै कि ऐसे नीक तऽ हम अपन ससुरारिये मे रहते। माय माय कहलकै कि सिया कनिटा आराम कर लिहे, बहुत दुबरा गेलै। आराम की कहै छै, कर जान ससुरारि नैहरामे कथी लए मुँह उठा कऽ बैठल छियै? सुनू, कहै छै कि नैहरा जो बेटी ससुरा जो आ बढ़िआँ डोलाओ बेटी कतौ खाय। हमर बेटीके ओतऽ कते एकरा साउसके कहलियै तब अइले। अच्छा, तकर कते बाद जे छै से कहलियै? आगि बाउल पड़ि रहल आगि बोल कुछो नहि, हटू। हमरा कहलक यऽ जाइ लए नैहरा, हम जाइ छी। अहिना अहिना हमरा सामने नहि जेबही तू। खानदान में भाग पड़ा बाप जाए के हेतै। फोन कऽ कऽ ए, अहाँ चुप रहू। भागि पड़ा के नाम नहि कहू, खानदान के नाम नहि लियौ ना। तब खानदान खानदान में को भाग पड़ा अहाँके जाए तब खानदान ने से भाग बचा पड़ा देब। जाए। लोक सुनते तऽ की कहते जे केहन अहाँके पुतोह छै, मुँह उठाबै छै तैयो चल छै उचरी नहि। उचरीन कथी, उचरीन कथी? आइ हम हमर सएह कमबै छै, हम मालिक छियै, हमर जतऽ मन करे ततऽ जेबै, बुझलियै? कनिया, अहाँ तऽ जे बहुत समझदार छी। अहाँके देख कऽ जे छै कतेक बेटी पुतोहके शौक लगै छलै, कहै छलै शौक लागे कुछो लागे, हमरा मतलब नहि। आइ गिरे बजर खसै, ई भई हमरा कटनी के ककरोसँ की भऽ मतलब गेलै? नहि यऽ। बखौकी के की भऽ गेलै? बुझलियै? आँय? जाइ छियै लाज शरम नैहरा नहि छौ बाप आ से हमर गड्डी गड्डी कमा कऽ हमरा ओतऽ भेजत, ओ बुझलियै? मने छौड़ा तोरा कमा कऽ भेजतै? हँ। ई तऽ हमरा जे छै से एकदम नहि अपना सामने हुअ देबै। अपना एना सामने सुन ने माय, की कहै छियौ, ई जे छौ ने तखनी तू नहि रही ने, हँ। तऽ इहो ने रोड दिस जाइ रहौ। एकरा से लागै छौ कि कोइ कान फूकि देलको, तें एना करि रहल छौ। सही कहि हँ। रहल छै। कथी माय बेटी मे फल्ला होइ छै? गे, कथी फल्ला हेतै? हमरा बुझाइ पड़ैए कि जे कोनो जनमलबा डाही, कोनो सैडाही, कोनो भैडाही तोरा सुइयामे डोरा पेन्हेलको। हमरा तैं तोहर कोनो मति बदलि डलमल गेल। डाही नहि, भैडाही नहि। अहेँके कोनो भैडाही कान फूकल यऽ। हमरा हम कथी की भऽ छियै? गेल? हम अंगूठासँ दूध पियै छियै, चुसनीसँ दूध पियै मुँह छियै। लगबी तऽ मारि थापड़सँ तोरा आँय? नहि हाथ उठलै, लेकिन मारि थापड़ आँय, हम आइ नैहरा चलि जेबै तऽ गड्डी नहि मिलत। हमर सएह कमा कऽ नहि देत। माय गे, कोन ठीक छै बैग लाग जेतै कि नैरे जेतै कि ओने दोसर छोरा मुनसा से मुंह मरबाबै लए जेतै, कोन हँ ठीक छै? हँ, मरबाबै लए जेबै। हमर कोन सएह ठीक के छै? ऑर्डर छै। अहाँके कोन ठीक हँ, छै? हमर ठीक भैया नहि छै फोन तऽ कोनो कऽ बात। पूछी ने, उ कहने तऽ नहि जाय लए। हाँ, भए गेलियै। बात छोड़ू। हे चुप चुपचाप। कथी चुपचाप? बाप से तोरा हम भेंट करब। हमरा बाप ताप से की भेंट भए रहल छोड़ू छै? भाइ। पत्नी, की भेलै मरे? बौआ, की कहूँ, हमरा घरके कहानिए जे छै से बहुत अजूबा छै, जे कि कतहु अहाँके पान टोल गाँवमे नहि मिलत, से हमरा घरके आब लीला लेकिन भऽ जे रहल छै। कुछ कुछ बड़ा घर अहाँ तोरो घरमे है। तोरो कनिया आइने बैग बैग के लहरा दे छै बैग ला के। तऽ लहरा आइ तू किया चुपचाप रहू ने। हम लहरा हम किया जेतै? बेचार घरमे छी। छियै, लहरा किया ई जेतै? बताबू, अहाँ अहाँ एहिठिना कथी लेलियै? अरे, हम तऽ आयल रही कोनो सामान लाबै लए। सामान ले लिअ तऽ आब सामान समाज के लिअ आदमी जाओ। कोइ हेतै तऽ तू एहिठिन पंचायती से। बैठेबी तू कभी की घरके पंचायती बौआ, अहाँ एकरा सब मुँह नहि लगाउ। पकड़ू मुँह नहि तऽ लगाउ। कथी करै छी? ई भैया बात कटनी करै के छी। पता नहि माथा की कहूँ। हमरा बुझाइ पड़ैए टोला मोहल्ला के कोइ सिखा पढ़ा देलकै। घर जे टोला हमरा मोहल्ला अशान्ति रहै ने, सबसँ मिलैत रहै, कहियो लड़ाइ झगड़ा रहै, तें हमरा सुनू कोनो ने, मौगी एगो मुनसा। घर फुटरी नहि है? कोन घर फुटनी मुगी नहि छै? हरि के तऽ कहै छै घर फुटनी, घर फुटनी हमरा। अच्छा, उ बर के उ जे चुगलहिया छलै? हँ। गई मे वही जनमलबा डाही से एकरा भरि एना ठोन रहै सुनू, छलै। केकरो से हमरा कुछो छै नहि छै, ककरो मतलब नहि छै। हम जाइ छियै नैहरा, हमरा आगू में कोई देखली दखल लोक के नाम लिखे ना थपो बुझलियै? थप भए गेल लोके। आगे। कथी थपो थप भऽ तू जेतै? देखै छी ओहि एतऽ चुगलहिया से के जाइ छियै घर केना? मे से अपने कखनो साउस किया पुतोह कोरा नहि चाले करै करै छियै? हैं? अहीं के कमेला खाइ छी? गई, हमर कमेला, हमर चुगलहिया सासके से कमेला। जे तू जे दोस्ती रखै छी, ओकरा तऽ अपने साउस पुतोह मे कखनो नहि बनै छै, तकर साथ तू सहेली लग छै, हमरा बुझाइ पड़ै वएह। चुगलैया छै कि पुगलैया छै? अहीं सब जाइ छियै सटै लए, हम नहि जाइ छियै सटै लए ओतऽ, बुझलियै कि नहि? दुनू माय बेटी जाइ छै सटै लए फेर हिनकर नहि छै जेना माय छै तेना बेटी हिनकर छै बहु नहि छै हिनकर माय नहि छै अरे सुन, हिनकर जे छै भावो नहि छै कहै छी, कते घरमे नीक चलै भागी समस्या के समाधान होइ छै। भागै थोड़ी छियै हमर सिया कहलकै कि तू जोगे बहु नहि रह तें नहि रह जाइ हाँ, तऽ अहूँ पुछलियौ ने कि हिनकर से ओकरा अपना बौआ बदला से ने एकर बाप फोन करके ने भाई फोन करके ने मौके कथी कमी छै कपड़ा लत्ता खाना पीना जखन जे कहैया से मौके हम एहि पेठिया साइन आनि कऽ हाय देबे हाय करै हाय छी। ई रुपया लए कऽ अपना से अपना कमाए से बुढ़वा कमबैया उमर ठल्ला बुढ़वा ई सारा अथी दबा पर छै बेटा हमर तऽ हमरा हाथ से नहि पैसा देतै तऽ एकरा बाप हमर कुमारे छै तऽ ई अपने हम सैक जन्मा लेलकै रहे हँ ई पहिले से हाँ। जन्मा कऽ धऽ गेलै तब एलै तब बियाह एलै कऽ। बियाह करि आ के जाके सोचले ने पंचायती से करू के ने एहिठिना किया करै छियै अहाँ जखन कहू हमर बेटी नहि आबै छलै हमरा कते एकरा हम कहलियै नहि तऽ एना सुनू कहियो एकरा राख छिलका देब ने तऽ भनक गाम घिना जायत बुझलियै एने सुनू ने हमे छोट छियै एने सुनू ई सब अंगना में की सब हमरा करै जाइ छोड़ू छै? हमरा छोड़ू हमरा गाल दी बात समझबै हे, हे, ने अगर हे, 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 सुन, बा, बा, सुन। हे, ई की छी ई बैग ई कपार पर? उचरिन पुतोह बड़का महारानी के लिए उ जखन जखन डेग उठबै छै मुंह उठा कऽ नैहरा चलि जाइ छै पहिने तू बैग राख। गार्जियन का गार्जियन बुझै को कोशिश जे छै से कि हमर से गार्जियन छै हमारा अहाँ सब कथी छै गार्जियन किया एबै की हिनका की दिक्कत भेलनि दिक्कत हमरा इएह उपाय नहि छै नहि छै, आइ तक नहि छै। गेलखिन ने कहियो बैग लए कऽ बैग कहियो लए कऽ एहिठामसँ कथी? पठेलियै ने की बात की छै जा बात कथी बात कुछो नहि छै हमर से कहलकै जोगे मौगी नहि हेरा नहिरा जाइ छियै जब मर्जी हेतै एहिठिना एबै बुझलियै कि नहि तोरा हुनकी बात संयो फोन करते चलि तोरो हम जेतै। की कहिया नहिरा कहि देतै सएह तऽ लोक बैग उठा के एतै हमर पूरा मान मर्यादा ए, हमर गार्जियन के छै हमर घर वाला गार्जियन छै तऽ हम नहि छियै नहि छै गार्जियन जाइए के कते मुंह लगबै छै एने सुनू ने, कथी के लाज शरम? हाथ भेल सैया बेलज भेल कथी के लाज शरम? ओकरा लाज शरम होइ छै तऽ कहियो चलि जाइ एक दुआरा तऽ ई पर बौआ अरे जाइले हम हँ तोरा- देखियौ तऽ हिनका से बौआ आ की हम मुँह एहन लगबै हमहूँ छी जाउ समझाबै छियै। जाउ अहाँ ए, अपना कथी समझाबै छै निकलू नहि छिन जाउ ने पंचायती अरे, की अरे, जाउ जाउ ने कनिया सुनो हमर बात कनी ये बड़ा ये ये तऽ समझाबियौ ए, दोसर के बेइज्जत नहि करक चाही बेइज्जत? ओकर ओकर हमर- घर घर छियै ओकरा घर से शिक्षा लेथुन शिक्षा? जानथिन, ओकरा कहै छथिन एना से जाइए अरे हमरा शिक्षा। पठबै छथिन हम गाड़ी घोड़ा अहाँ पहुँचा लिअ लियौ ने। मरद जगह अंदर से मरद सबटा अहाँ के चलते छै मौगी एते जे छै से माँ, सबटा- एकर खुट्टा नहि मजबूत रहै छै ऊपर खुट्टा तऽ कुदबे अंगना करै मे तू की करै छी एक तू किया नहि काल्हि बैठ कऽ बेटी बाहर के काज काल्हि करै छी? बेटी आबि कऽ मुँह मुँह करि देत बेटी के राखू कपार करबे तू किया नहि करबह ए, हैं? ए छोड़ू ने जे हमरा बेटा चलि पर दियौ तू- फेर फेर भए गेलै।